हे यो सुतले रहबा हे यो सुतले रहबा तीमन तरकारी नहीं है घर में आरो तो तीमनो तरकारी नहीं है नहीं छे त ना मारे लुटोला चलो कुछो नहीं है सब्जी उब्जी कुछो नहीं है चलो आइ माछे लाबि लै छी बुझलियै ना हेते अहाँ मसाला और पीसू हम जाइ छी माछ लाबै ला हेते हम पैसा और एम जेबी में ए जाने नहीं छे पूरा दुनिया के ठग हम बाबूलाल आ हमरा के जे पैसा नहीं है पैसा जाके माछ किनबै अच्छा चलिए ठीक है अहाँ मसाला और पीसू ठीक है माछ लगाबै छी अच्छा जाओ जाओ ठीक छे कपड़ा कोन गेल हमर कत राखलिए या अलगन भेटल भेटलै यहाँ जाके लगा लै छी हां यहाँ लगा लो की भाई ठंडो का मौसम छे ना लिया अच्छा जाओ माछ लाबे करबै छेबे माछो लाइए लेलिए चलते यह दुनू घर एकदम दुइये प्राणी तो छेबे के लिए चलते एकदम झकास चलते एकदम माछे भात एकदम जाय जाय रहते एकदम बनले रहते यह तो बाते छोड़ दिया बाबूलाल भैया जे छै ने सबके गाममे ठकना पड़ै छै ने बुझाले ओहि अथीमे माछ छै आइ एकरा हम ठकबै देखी कोना के ठकै छै एकरा हम देखी जा दे हमरा तो बाबूलाल भैया रुको रुको रुक ना रुक ना की भेल गंगाल कथी चोमा गो माछ लेलिए रो टमाटर छै आदि छै तो खेबै एकदम मस्त एकदम गो भैया एकटा गप बुझली की कहैयो ना हमरा की करू बड़ी दुख होइ छै की भेल की भेलै घर में भेलौ ना हमरा घर में तोरा घर में तू बाजार गेल रही ना हां घर में घटना की भेलो बुझली की बड़ी दुख के बात छौ की भेलो भौजी जे छौ ओकरा की भेलो से था छ की भेलै रे मर गेलो बाबू नहीं कान भैया चुबुक भए जो झूठ नहीं ने बाजै तू नहीं बाजै छौ झूठ देखो नहीं कान भैया तोरा लागलो हमरो काने आ जेतै उठना गो नहीं कान नहीं कान चुबुक भए जो एरो त हमरा छुटका भए गेल माछ आर की करबै माछ के की करबै फेंक दही फेंकबै कथी ले पैसा नहीं लागल छ तो कथी करबै ला जेतै क्या लिए हम ही ला जेबौ नहीं भैया हम कोना के ला जेबौ गो नहीं ला जेबौ ए वाला ले करना ले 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 हम ही ला के चल जाए ले काम नहीं भैया हम ही ला के चल जाए यो से ला लेबो यो से ला लेबो अरे ढाई ला लिया बुझली ना हां लेबो दुटा लकड़ियो न नहीं एबो भैया ले जाय छियो के ले हमरा यार प्रेम दिला ई बाबूलाल भैया ललवा के ठकैत रहे हमरा एकरा हम ठकली जात काने छी कथी लाए कथी बात बैठू एत बैठू तो बैठू एत बैठू ना यो कथी बात भैया मन कथी भेल यो बोलू ना यार छेबे केलिया तो मां ढोकीलाल ठकुरवा कहलकै अहाँ लिए मरि गेलै माछो ताछो ला लेलकै सबटा हम जिंदे छी देखू तो पूरा दुनिया के हम ठकै छियै आ यहीं के ठकला आ जोगीलाल हमरा ठकलकै या हां एकरा त मजा चोखेबै रहू हमरा लाय से अहाँ भुजा भरि गेल बनाओ खाना खाइलो आ भात तात ने के हम भुजे और खेबै भुजे और खेबै हां भुजे और खेबै एगो छोरा के हम देखेबै यार हमरा ठकलकै या।